आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छै कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरे। अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी खुशी आर शांति से भरि देलियै यौ, खुशी आर शांति से भरि देलियै यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, हमरा बदला में, हमरा बदला में बलि भऽ गेलहुँ यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, हुनका लहू सँ, हुनका लहू सँ शुद्ध अहाँ भऽ जायब, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, सब दिन अहाँक हम, सब दिन अहाँक हम भजन करब यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। अहाँक तऽ मालूमे हैत कि हमरा सब मिल कऽ अखन योएल के पोथीके अध्ययन कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के दोसर अध्याय के 1 पद सँ लऽ कऽ 6 पद धरि देखब आ अध्ययन करब। अध्याय 2 पूर्वानुमानक विषय में लगातार कहैत अछि। जाय बातक आरम्भ 1 अध्याय के 15 पद में भेल छैक, अर्थात भेल छल। आ यह अछि एहि अध्याय के विषय वस्तु प्रभुक दिनक दिस ताकैत रहियोक। अहाँक स्मरण होइत बा अहाँ स्मरण करियोक, दाऊदक परमेश्वर राजा देबाक हेतु वाचा मानने रहैत और भविष्यक ओ अद्भुत राजा, किएक तऽ मुख गीत विषय वस्तु दोसर गप में मुख गीत के विषय वस्तु समस्त भविष्यवक्ता के दाऊदी छथि, अर्थात महान समाद अछि। सहस्राब्दीक राज एहि धरती पर आबि रहल अछि आ जेनाकि हमरा सब भविष्यवक्ता के विषय में पढ़ैत छी, एहिठाम ओहि बातक योएल स्पष्ट कऽ दैत छथि। ई तऽ बाजल गेल घंटीक जकाँ लागैत अछि। दोसर गप में जेनाकि कोनो बात मोनमे गुदगुदाइत अछि, एहि तरह ई बात लागैत अछि जे एक के बाद एक बाजैत अछि आ सब केओ ओते देखैत छथि। आब योएल जे बातक अर्थात योएल जे अब लिखऽवला भविष्यवक्ता छलाह, ओ एहि बातक स्पष्ट करऽ जा रहल छथि जे प्रभुक दिन अर्थात हुनक दिन और समस्त सहस्राब्दीके एके कढ़ी के जुटल गुच्छी अछि। दोसर शब्दमे प्रभुक दिन अर्थात सहस्राब्दीक राज एके कढ़ी के जुटल गुच्छी अछि, जाहि बातक विषयमे पहिने कहियो नहि बाजल गेल छल। सहस्राब्दीक राज के पूर्ण जहिया एहि धरती पर प्रभु यीशु मसीह राज करताह, ओहिसँ पूर्व एहिठाम एकटा काल होइत अर्थात ओ समय होइत जाहि बातक प्रभु यीशु मसीह महाकलेशक कालक रूपमे विश्लेषण कयने छथि। अध्याय 2 एहि बातक हमरा सभक सन्मुखमे बड स्पष्टतासँ राखैत अछि। यह बात बुझबाक लेल एहि छोट पोथी जाहि पोथीमे मात्र 3 टा अध्याय अछि, महान भविष्यवाणीक दिस हमरा सब गोटेके सिखाबैत अछि। तकरा बाद हमरा लोकनि देखै छी आबैवला प्रभुके दिन। योएलक पोथी 2 अध्याय तकर 1 पद एहि बातक कहैत अछि, सियोनमे नरसिंहा फुकियोक, हमर पवित्र पहाड़ पर साँसक बान्हि कऽ फुकियोक, देशके सब रहऽवला काँप उठलाह, किएक तऽ प्रभुक दिन आबैत अछि, मुदा ओ तऽ नजीकेमे अछि। एहि तरह हमरा लोकनि एहि बातक एहिठाम देखलहुँ। योएलक पोथी 2 अध्याय के पद 1 मे प्रभुक दिन आबैत अछि। हमरा एहि बातक स्मरण दियाबक अर्थात दिएबाक अछि जे प्रथम लिखनिहार भविष्यवक्ता छलाह के तऽ योएल, आ ओ सब बातक पूर्ण धरती पर बड विस्तारसँ नजीकी आँखिसँ देख रहल छथि आ ओ प्रभुक दिनक देखैत छथि। आ ई अन्हारसँ आरम्भ होइत अछि। ध्यान दियौक, प्रभुक दिन अन्हारसँ आरम्भ होइत अछि आ इएह बात न्यायक संगे अछि। आ तकरा बाद प्रभुक क्रिस्त आबि रहल छथि, अर्थात प्रभु यीशु मसीह अबैया छथि। अपन राजक स्थापना करबाक हेतु एहिठाम एहि धरती पर ओ पुनः दोसर आगमनमे आबि रहल छथिन, जे हुनका विषयमे कहैत अछि जे ओ धार्मिकताक सूर्यक उदय भऽ रहल अछि। एहिठाम धार्मिकताक सूरज प्रभु यीशु मसीहके दिस इशारा करैत अछि आ ओ अपन पाँखिमे चंगाईके वरदान राखैत छथि। एहि तरह हमरा लोकनि प्रभु यीशु मसीहके ओहि विशाल विहंगम विनीत सरल आर महा न्यायके रूपमे हुनक दोसर आगमनमे हमरा लोकनि हुनका देखबनि। सियोन पर नरसिंहा फुकियोक आ हमर पवित्र पहाड़ पर बड जोरसँ नरसिंहा फुकियोक। आ ई बात यरूशलेमक दिस इशारा करैत अछि। ओ कहैत छथि जे ओ नरसिंहा फुकताह आ सब ठाम ओकर ध्वनि सुनल जेतैक। आ एहिठाम नरसिंहाक महत्वक बुझबाक अछि। ई कथा बड आनन्ददायक अछि। सब गोटेके पवित्र बाइबिलक महाज्ञानक आवश्यकता अछि, जाय देबाक लेल कोनो विषय वस्तु पर हमरा सब गोटे अपना अपना रूपे विचार नहि, मुदा प्रभुक वचनक रूपे विचार करबाक हेतु उपस्थित भेलहुँ हेँ। तैयार रखनाइ बड़ जरूरी भऽ जाइत अछि। विचार प्रभुक पवित्रतामे अछि आ अभिव्यक्ति हुनके दिससँ आबैत अछि। जहन हमरा सब समझबलाक बातक दिस तहन हमरा लोकनि एहि बातक लेखनीय अवस्थामे देखै छी, तहन समग्र रूपे एहि बातक विस्तारसँ बुझि जाइत छी। आ समग्र रूपे एहि बातक बुझबाक लेल सेहो बड़ाईक संकेत भेटैत अछि जे ओ करबाक काज आगाँ लागैत अछि। सहस्राब्दीक दिन एहि विधामे विश्लेषित भऽ कऽ मनुख जातिके सन्मुखमे आबैत अछि। नरसिंहा फुकबाक की विशेषता आ महत्व अछि? आब जँ अहाँ पुनः गिनतीके पोथीमे जाकऽ देखबैक, जहिया हमरा लोकनि एहि बातक एक बेर देखने छलहुँ हेँ, तऽ पाबि कि परमेश्वर इसरायलीके आज्ञा देने रहथि जे ओ चानीके 2 नरसिंहा बना लैक आ ओ एहि आज्ञाके मूसाके देने रहथि। गिनतीके पोथी तकर 10 अध्याय 1 पद आ 2 पदमे अहाँ एहि बातक देख सकै छी। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तहन अहाँ एहि बातक ओतऽ देख सकलहुँ हेँ, पढ़ि सकलहुँ हेँ, सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। आ प्रभु पुनः मूसासँ बजलाह, चानीके 2 तुरही गढ़बाक बनवा लियक, अहाँ तकरा मण्डलीके बजेबाक लेल ध्वनिके प्रस्थान करबामे काजमे आनब। गिनतीक पोथी 10 अध्याय के 1 पद आ 2 पद एहि बातक कहैत अछि। आ जहन इसरायली सब एहि बातक अर्थात उजाड़ स्थानमे छलाह, परमेश्वर नरसिंहाक अर्थात तुरहीक हुंकार शब्दक एकठाम देखौने छथि, जाहिसँ ओसभ प्रार्थना करबाक हेतु बा एकठाम जोर करबाक हेतु नरसिंहाके शोर अर्थात नरसिंहा फूकैत छलाह, तुरही फूकैत छलाह आर ओसभ एकठाम जोर भऽ जाइत छलखिन। एहि स्थानमे प्रस्थान करबामे प्रयोग कयल जाइत रहैक। पहिल बेर जहन बाजैत छलैक तहन ओसभ ई चिन्ह छल जे संकेत छल जे अहाँ सब तैयार भऽ जाउ। आ जहन मेघक खम्भा उजाड़िस्तानमे रहै तहन ओसभ मिलावला तम्बूके लग ठाढ़ रहैत छलाह। ओहि स्थानसँ दोसर स्थानमे प्रस्थान करबाक हेतु ओ काज करैत छलखिन। आ तहन पुनः तुरही बाजैत रहैक। आ तहन मूसा हारून यहूदाके प्रजातिके लोकक आगाँ अयबाक अगुवाई करैत छलाह आ संदूक हुनका सभक आगाँ आगाँ जाइत रहैक। आर अहाँ याद करबै जे इसराइली लोक एहि बाचाक संदूकक चारू कात भऽ चारू दिससँ भऽ जाइत छलाह, अर्थात चारू दिससँ जोर भऽ जाइत छलखिन। एहि बातक हमरा लोकनि गिनतीके पोथीमे अध्ययन कयने छलहुँ हेँ। दोसर बेर स्मरणार्थ हम अहाँके हेतु एहि समादक राखलहुँ हेँ। आ तीन प्रजातिक लोग सब दिशासँ आ तकरा बाद समस्त लोक ओहि दिशामे घुरि जाइत रहैत जतऽ हुनका सभक जेबाक रहैत रहनि। आ जहन तुरी फूकल जाइत रहैक तहन ई कथा होइत रहैक आ तहन सम्पूर्ण शिविर आगाँ बढ़ैत रहैक। आ तुरही 7 अलग अलग समय पर बाजैत छलैक। एहि तरह हमरा लोकनि देखै छियै कि पिताके न्याय, पिताके काज, पिताके महिमा प्रकट करबाके हुनक अपन बाट छनि। मनुख अपना दिससँ एहि बातक नहि कऽ सकैत छथि। आ जहन हमरा सब पुनः पवित्र बाइबिलक आखिरी पोथीमे आबै छी, ओहि पोथीमे हमरा सब तुरहीके विषयमे अर्थात नरसिंहा फुकबाके विषयमे देखै छी। किछु विद्वान सब तुरहीके सम्बन्धमे कलीसियासँ देखैत छथि। दोसर गपमे पवित्र पोथीके किछु महान विद्वान सब तुरहीके सम्बन्ध कलीसियासँ राखैत छथि। मुदा तुरही कलीसियाके लेल नहि बजावल जाइत छल, मुदा कलीसियाके उठेबाक कालमे तुरही फुकबाक विषयमे तऽ हमरा लोकनि पवित्र पोथीमे देखै छी। एहि बातक विषयमे अहाँ पवित्र पोथीमे बहुत ठाम देख सकलहुँ हेँ, ओतऽ बतावल जाइत अछि। पहिल तस्लोनिको पोथी 4 अध्याय आ तकर 16 पद सेहो एहि बातक बखान करैत अछि। एहि बातक ओतऽ पावल जाइत अछि। ओते प्रभु यीशु मसीह स्वयंके शोर कऽ दैत छथि, किएक तऽ प्रभु स्वयं स्वर्गसँ शोर करताह। एहि तरहक संकेत हमरा लोकनि ओहिठाम पाबै छी, किएक तऽ ओहि कालमे स्वर्गदूत आ प्रधान स्वर्गदूत एहि बातक कहैत छथि आ हुनक बोलीके शोर तुरहीके जकाँ होइत। प्रकाशनमे 7 तुरहीके किछु लेनाइ देनाइ नहि छनि, अर्थात कलीसियासँ एहि बातक कोनो सम्बन्ध शायद नहि अछि। कलीसिया तऽ स्वयंमे पूर्ण होइत तहन एहिठाम उठावल जाइत। 7 तुरही इसराइली राष्ट्रसँ जोड़ल जाइत अछि, किएक तऽ उजाड़िस्तानक प्रस्थानमे 7 तुरहीके बड्ड महत्वपूर्ण छल, अर्थात 7 तुरहीके स्थान बड्ड महत्वपूर्ण छलैक। जँ हमरा सब गिनतीके पोथीके दिस जायब तऽ पाबि जे ओहिठाम 7 तुरहीके अलग अलग महत्व अछि आ अलग अलग स्थान अछि। एहि बातक ऊपर हमरा लोकनि विचार कयने छलहुँ हेँ, मुदा स्मरणार्थ किछु बातक एहिठाम देखलहुँ हेँ। ओ किछु पक्का बातक दिस इशारा करैत छल। ओ इसराइलीके अनुदेशन देबाक एकटा बाट छल बा माध्यम छल। आ जहन तुरही फूकल जाइत छल समस्त इसराइली बिला वाला तब्बूके आगाँ जोर भऽ जाइत छलखिन। दोसर गपमे एक बेर आर सुनियौक, जहन तुरही अंतिम बेर फूकल जाइत रहैक तहन समस्त इसराइली सब मिलाप वाला तम्बूक आगाँ जोर भऽ जाइत छलाह। मुदा जहन ओ सब एक बेर तुरही फूकैत छलाह तहन इसराइलीमे जे राजकुमार नियुक्त होइत छलाह ओ सब जोर भऽ कऽ अपन अपन प्रभागक छावनीके लोकक जोर करैत छलाह। दोसर गपमे राजकुमारक अन्दरमे जतेक लोक सब रहैत छलखिन हुनका सबको जोर करैत छलखिन। आ जहन तुरही फूकल जाइत छल आ जे सब पूर्व दिशामे रहैत छलाह ओ सब सुनि कऽ जोर भऽ जाइत छलाह। एहि तरहे उत्तरी दिशामे दऽ कऽ ओ एहि तरहसँ मदद करैत छलाह आ ओहि दिशाक दिस प्रस्थान करैत छलाह। अर्थात इसराइलीके धार्मिक और सार्वजनिक जिंदगीमे तुरहीके बड़ महत्वपूर्ण काज रहनि ओहि कालमे बा छल। ई बात हुनका सभक बाटमे बड़ मदद करैत रहनि जहिया ओ सब उजाड़ स्थानमे छलाह, अर्थात ओ सब वाचाक भूमिके दिस आबि रहल छलाह। गिनतीक पोथी तकर 10 अध्याय 3 पदसँ लऽ कऽ 7 पदमे एहि कथाके बताओल गेल अछि। एहि तरहे इसराइली सब वाचाक भूमिसँ भूमिके दिस आगाँ बढ़ैत जाइत छलाह। अहाँ बड वा हमरा बड एहि बातक नहि, मुदा परमेश्वर एहि बातक बड रचनात्मक दृष्टिकोणसँ इसराइली सभक सन्मुखमे प्रस्तुत कयने रहैत। सजगतामे ओ आबैत छलाह, जाहिसँ हुनका सभक स्मरण रहैक कि ओ सब प्रभुक लोक छथि, कोनो एम्हर ओम्हरक लोक नहि छथिन। गिनतीक किताब तकर 10 अध्याय तकर 9 पद एहि कथाके कहैत अछि। युद्धक कालमे तुरी हुनका सभक दुश्मनोक दिस तय करैत छलाह, अर्थात दुश्मनोके दिशा तय करैत रहनि कि अहाँके कोन दिशामे जाकऽ मदद करबाक अछि। आब ओ योएलक भविष्यवाणी एहि स्थानक कहैत अछि। ओ कहैत छथि कि जे यहोवाक पहाड़ सिय्योनक तुरही बजाउ। दोसर गपमे यहोवाक पहाड़ सिय्योन पर तुरही बजाउ। ओ कहैत छथि जे हमर पवित्र पहाड़ पर तुरही फुकियौक, किएक तऽ प्रभुक दिस आबि रहल अछि, प्रभुक दिन आबि रहल अछि, प्रभुक दिस सबके जयबाक लेल तैयार होयबाक अछि, किएक ई बड नजदीकीमे अछि, अर्थात बड नजदीकीमे अछि प्रभुके दिन। एतद हमरा लोकनि देखै छी कि योएल एहि बातक बेर बेर अपन छोट पोथीमे स्पष्ट कऽ रहल छथि कि प्रभुक दिन आबि रहल अछि, तै सब गोटेके तैयार रहबाक अछि, अपन मोनसँ, अपन धनसँ, अपन पवित्रतासँ। अहाँ देखै छी जे जहन प्रभु कलीसियाके एहि संसारसँ उठा लेताह तहन ओ पुनः एक बेर इसराइली राष्ट्रक दिस फिरताह, और ई बात सम्पूर्ण संसारमे गैर मसीहीवादमे, अर्थात जतेक लोग प्रभु यीशु मसीहके ऊपर विश्वास नहि राखैत छथि हुनका सभक न्यायक हेतु करथिन, और ई प्रभुक दिनके आरम्भमे हैत। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि एहि पोथीमे बड स्पष्ट होइत देखैत छी, जाहि बातक स्पष्टीकरण आर पवित्र पोथीमे कतहु दोसर ठाम नहि होइत अछि। तहन हम बाजि सकलहुँ हेँ कि सत्य अर्थमे ई छोट पोथी महान भविष्यवाणीके ज्ञान दैत अछि। आर अब ओ योएल अपन दोसर अध्यायमे दऽ रहल छथि जे टिड्डीके झुण्ड की बुझि कऽ हुनका बताओल गेल छनि, आ एहि बातक बताओल गेल छनि जे असरियाक सेनाक दिस ओ चीज इशारा करैत अछि, आ यह बात प्रभुक दिनक भविष्यक विषयमे बताबैत अछि। मुदा एहि बातक जे सामान्य विचारधारा वाला लोग जानैत छथि, अर्थात जे सामान्य विचारधारा वाला धर्मशास्त्री सब छथि, ओ सब एहि बातक टिड्डीके दलसँ जोड़ि कऽ देखैत छथि, आर ओ एहि बातक स्थानीय समस्यासँ जोड़ि कऽ सेहो देखैत छथिन। एतद प्रभुके महान दास सब एहि बातक स्थानीय समस्यासँ कम, मुदा मनुख जातिके समस्यासँ बेसी जोड़ि कऽ देखैत छथि। ओ पवित्र वचनक बहुत बातक अर्थक वा अलग रीतिसँ देखबाक विषयमे बाजि रहल छथि। एहि बातक जे दोसर मजबूत भावना अछि ओ ई थिक जे महाकलेशक काल आबि रहल अछि। सोझ गपमे महाकलेशक काल अबैया अछि। हमर विचारमे एहिठाम योएल बड अद्भुत भेदक प्रकट कऽ रहल छथि। ओ सीधा एहि बातक बता रहल छथि। ओ टिड्डीक झुण्डके दिस इशारा कऽ रहल छथि, अर्थात टिड्डीक झुण्डक दिस इशारा कऽ कऽ बाजि रहल छथि जे प्रभुक दिन अबैया अछि, प्रभुक न्याय आबि रहल अछि, आ प्रभुक न्याय चारू दिशासँ आबि जेतैक। मनुख कहियोसँ कोम्हरोसँ बचि कऽ एम्हर ओम्हर नहि जा सकैत छथि, आ जे हुएक भविष्य बड नजदीकीमे अछि, अर्थात प्रभुक दिन बड नजदीकीमे अछि। प्रभुक दिन आबि रहल अछि, आ ई भविष्यवाक विषयमे एहिठाम व्यवहारिक विधाक आर स्थानीय समस्या दऽ कऽ भविष्यके विषयमे बताओल गेल अछि, बाजल गेल अछि। श्रोता मित्र, हमरा लोकनि देखैत छी कि प्रभुक दिन आबि रहल अछि, तहन हमरा सब गोटेके तैयार रहबाक अछि। हमर विचारमे अहाँ बड ध्यान दऽ कऽ एहि बातक सीख रहलहुँ हेँ, हमहूँ सीख रहल छी, किएक तऽ ई बात बड गम्भीर शिक्षाक दिस लऽ जाइत अछि जे पवित्र पोथी बाइबिलसँ हमरा लोकनि सीखैत छी। आर एहिमे महाकलेशक काल और सहस्राब्दीके राजाक शामिल कयल जा सकैछ। स्थानीय समस्या छल टिड्डीके झुण्ड, और निकट भविष्यमे असरियाक सेनाक दिस ई बात इशारा करैत अछि, आ तहन ओ भविष्यक दिस इशारा सेहो करैत अछि। मुदा हम तऽ उत्तरी गणराज्यसँ या शक्तिके शीघ्रतामे घुमि कऽ देखबाक विषयमे पाबै छी। पद 20 एहि बातक कहैत अछि, हम उत्तर दिशासँ आबल सेनाके अहाँके लगसँ दूर कऽ देब आर तकरा एकटा निर्जल और उजाड़ देशमे निकालि देब आर आगि तऽ पूर्वक तल के दिस आर ओकर पाछाँ पश्चिम समुद्रक दिस होइत तकरासँ दुर्गंध उठतैक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पवित्र पोथीमे पढ़ैत छी आ सीखैत छी। हमरा पुनः एहि बातक स्मरण देबाक अछि वा दियाबऽ दिअ जे प्रभुक दिन कोनो 24 घंटाक दिन नहि अछि। ध्यान दियौक, प्रभुक दिन कोनो 24 घंटाक दिन नहि अछि, मुदा ई तऽ काल अछि, अर्थात बहुत काल धरि प्रभुक दिन रहतैक। ई सत्य अछि। संत पौलुस एहि बातक एहि संदर्भमे स्मरण कयने छथि आ बाजने छथि कि अब तक काल स्वीकार कयल गेल अछि। ध्यान दियौक, संत पौलुस बाजि रहल छथि कि अब तक कालक स्वीकार करबाक अछि, किएक तऽ काल स्वीकार कयल गेल अछि। आब उद्धारक दिनक पकड़ि कऽ राखियौक आ ओहिठाम अनुग्रहक कालक विषयमे कथाक एहि रीतिसँ बाजल गेल अछि। आर प्रभुक दिन प्रभु यीशु मसीहके दिनसँ फरक अछि, जे समस्त अर्थात जे सप्ताहक पहिल रोजके दिस इशारा करैत अछि। हुनक सोझ बातमे हमरा लोकनि एहि प्रकार देख सकै छी। तहन अहाँके स्पष्ट भऽ गेल होइत कि एहिठाम हमरा लोकनि प्रभुक दिनक देखै छी, अर्थात मसीहके दिनक सँ फरक देखै छी। एतद एहि बातक बताओल गेल अछि जाहिसँ समस्त कथामृतके प्रभु यीशु मसीहके दोसर आगमनसँ जोड़ल जा सकै छै। मुदा प्रभुके दिन न्यायके दिन हैत आ ई दिनके औतैए जतेक लोक ओहि कालमे रहताह जे प्रभुक संग नहि छथि, हुनका सभक लेल ई अन्हारसँ भरल दिन हेतैक, बड तकलीफ दे दिन भऽ जेतैक। ओहि बातक सोचिएके लोकक मन घबरा जेतैक। एतद एहि बातक हमरा सब गोटेके बुझबाक अछि, परञ्च एहि दिनक प्रतीक्षा करबाक अछि। दौड़ैत हमरा लोकनि एहि दिशाके दिस भागि रहलहुँ हेँ आ दौड़यवलाके संगमे हमरा लोकनि सेहो अन्तरणमे देख रहलहुँ हेँ। सुनऽमे अर्थात देखऽमे एके जकाँ लागत से नहि, मुदा देखैमे बेसी भयानक लागत। सुनैसँ बेसी भयानक प्रभुक दिन देखैमे लागतैक। पवित्र पोथीके महान विद्वान सब एहि बातक अपन अपन रीतिसँ कहैत छथि। आब योएल प्रभुक परिभाषाके विषयमे एहिठाम दऽ रहल छथि आ जे भविष्यके विषयमे बाजित अछि, यह वह कथाके संरक्षणात्मक दृष्टिकोणसँ मनुष्य जातिके सन्मुखमे राखि रहल छथिन। ओ तऽ अन्हार और तिमिरक दिन अछि, ओ बदलीके दिन अछि आर ओ अन्हारक जकाँ पसरैत अछि। जेना भोरक इजोत पहाड़ पर पसरैत अछि, ओहि तरह एकटा पैघ और सामर्थ्य जाइत आयल प्राचीन कालमे एहन कहियो नहि होइत और तकरा बाद कहियो पीढ़ीमे नहि हैत। योएलक पोथी 2 अध्याय के 2 पद एहि बातक कहैत अछि कि प्रभुक दिन ततेक गंभीर दिन भऽ जेतैक जे दिन कहियो आजुक दिन धरि एहन नहि छलैक। मुदा एहि तरहक बातक प्रकथनमे ओहि दिनक प्रविष्टिके ओ बताबैत अछि। ई तऽ वह काल अछि जकरा विषयमे प्रभु यीशु मसीह बाजने छलाह। मत्ती रचित सुसमाचार 24 अध्याय के 21 पद में देखियौक, महाकलेशक काल प्रभुक दिनक खोलि दैत अछि, अर्थात आरंभ कऽ दैत अछि। ई मत्ती रचित सुसमाचार 24 अध्याय के 21 पद में जँ अहाँ देखबै तऽ पायब कि एहिठाम प्रभुक दिनक विषयमे बड स्पष्टताक साथ प्रभु यीशु मसीह बाजने छथिन। महाकलेशक काल प्रभुक दिनक खोलि दैत अछि, अर्थात आरंभ कऽ दैत अछि, किएक तऽ इब्रानियोक दिन एहि तरह आरंभ होइत अछि। ई साँझक अन्हारक कालमे होइत अछि। हमर विचार अछि जहन टिड्डीके झुंड देशक भूमि पर पसरि जेतैक, ओ समस्त आ सम्पूर्ण संसारके आ सरंगक अन्हार कऽ देतैक, किएक तऽ प्रभुक दिन अन्हारक साथ आरंभ होइत अछि। किएक तऽ प्रभुक दिन अन्हारक साथ आरंभ होइत अछि। एहि बातक हम एहि दुआरे जोर दऽ कऽ बाजि रहलहुँ हेँ कि हमरा लोकनि सीखी कि प्रभुक दिन अन्हारक साथ आरंभ होइतैक, किएक तऽ एहि बातक सांकेतिक हमरा लोकनि एहिठाम पवित्र पोथीमे देखै छी टिड्डीक झुंडक साथे आरंभ होइत अछि आ ई प्रभुक दिनक अयबाक संकेत दऽ रहल अछि। एहि बातक भविष्यवाणीके एहिठाम हमरा लोकनि देखै छी। जे महानतम प्रकथनक दिस आगाँ लऽ जाइत अछि। हुनका आगाँ आगाँ तऽ आगि सभक करे जेतेक आर हुनक पाछाँ पाछाँ लऽ जरैत जेतेक। हुनका आगाँक भूमि तऽ एके दिनक बरखक जकाँ होइत, मुदा हुनका पाछाँक भूमि उजाड़ मरु स्थल बनि जेतेक आर हुनकासँ किछु नहि बचतैक। हुनका सन्मुखमे जाति जातिक लोग पीड़ित होइत छथि, सभक मुख मलिन भऽ जाइत अछि। एहि बातक हमरा लोकनि योएलक पोथी 2 अध्याय के पद 6 में देखै छी। आ समस्त चेहरा कार भऽ जेतैक। एतद प्रभुक दिन बड गंभीर अछि, सबके तैयारी करबाक अछि, मनसँ प्रभुक दिस तकबाक अछि। अब आजुक अध्ययन हमरा एहिठाम अहाँ समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रममे अहाँसँ पुनः भेंट हैत। यीशुक नेह अहाँ सभक जिंदगी में बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँ के लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ संबंधित कोनो प्रकार के प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्या के लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तऽ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सबके लेल एकटा सुंदर, सुखद, आनंदित दिन प्रदान करे।